दशरथ ससुर राम मोहिसाला हमही पिता हरिपुत्र हमारा। नमस्कार, एकटा ओझरायल सन चौपाई के संगे अपने लोकनि के स्वागत कर रहल छी। एखन मिथिला सांस्कृतिक यात्रा के हमरा सभक एकटा चिन्हित पड़ाव ई मधुबनी जिला के सिंघिया में हमसब छी और सिंघिया के नाम अबैत देरी सबसे पहिले हमरा सबके स्मरण में अबैत छथि श्रृंगी ऋषि। आब पुनः एक बेर जे छै से हमरा सब ओहि श्लोक ओहि चौपाई पर अबैत छी जे दशरथ ससुर राम मोहिसाला हमही पिता हरिपुत्र हमारा। अर्थात बड़ा ओझरायल जे छै से ई चौपाई छै। जँ दशरथ ससुर तऽ रामसार, केओ एक व्यक्त कहि रहल छथिन जे दशरथ ससुर राम मोहिसाला और हमही पिता हरिपुत्र हमारा। आखिर ई केना भऽ सकै छै जे एकेटा व्यक्ति ई दावा करतै जे दशरथ हमर ससुर छथि तऽ रामसार छथि और हमही पिता, अर्थात हम ही पिता छी और हरिपुत्र हमारा, मतलब राम हमरे बेटा छथि। ई बहुत कॉन्ट्राडिक्शन वाला जे छै, अर्थात बहुत जटिल जे छै ई श्लोक छै। लेकिन एकरासँ इतर जँ हमरा सब आओर बात करी तऽ ओहिमे सँ एकटा चीज निकलि कऽ अबैत छै जे दशरथ जे छै से निपुत्र नहि, ओ निसंतान छलाह है। तऽ जँ निसंतान छलाह है तऽ फेर दशरथके पुत्री नहि, तऽ फेर श्रृंगी ऋषि ई दावी केना करैत छथिन जे ओ हमर ससुर छथि? विद्वान लोकनिक कथन छनि जे अपना ओहिठाम जे एकटा परम्परा छलै, एखनो ओ परम्परा छै जे पोषपुत्र बनाबैके या पोषपुत्री बनाबैके, जकरा एडॉप्शन कहै छियै, जकरा गोद लेनाइ कहै छियै। तऽ लोमपाद जे छै से लोमपादके पुत्री, जे राजा जे दशरथके मित्र लोमपाद, हुनकर एकटा पुत्री होइत छथिन आओर तिनका पोषपुत्री बनाबैत छथिन राजा दशरथ। तऽ अपना ओहिठाम ई छै जे केओ गोटा निसन्तान छथि या निपुत्र छथि, ओ अपन कर्ता निर्धारित करै छथिन, ओ बच्चा गोद लै छथिन आओर ओहिके बाद जे छै से ओ धर्मपुत्र धर्मपुत्री जे होइत छथि आओर सभटा परिवरिश जे छै ताहिके बाद ओहि बाप मायके जिम्मा भऽ जाइ छै। तऽ तहिना लोमपादके पुत्री होइत छथिन महाराज दशरथके धर्म बेटी आओर हुनके जे छै सँ ई चीज कनेक्ट होइत छै, जुड़ैत छै। बादमे महाराज दशरथ जे छै से यज्ञ करेबाक लेल ओरियान करैत छथिन आओर ओहिमे मुख्य पुरोहितके रूपमे बजायल जाइत छनि श्रृंगी ऋषिके। आओर ओहिठाम ओहि यज्ञके बाद जे छै से तस्मय अर्थात खीरसँ खीर खेलाके बाद तीनू तीनू महारानी गर्भधारण करैत छथिन आओर क्रमवार जे छै से राम, भरत, लक्ष्मण आओर शत्रुघ्नके जन्म होइत छनि। ताहिमे जे प्रसाद छै ओ श्रृंगी ऋषि द्वारा देल छनि, तऽ तैँ ई दावा कयल जाइ छै। आओर बादमे जखन दक्षिणाके बेर होइत छै तऽ श्रृंगी ऋषि जे छै से दशरथ जी महाराजसँ हुनकर पुत्री मङ्गैत छथिन, तऽ तैँ ई कहल गेलैए जे दशरथ ससुर राम महिषाला आओर हमही पिता हरिपुत्र हमारा। ई चीज अहाँ सबके आब फरिछा गेल हैत। अस्तु, ई अहाँके मधुबनी जिलाक बिस्फी प्रखंडके बिस्फीए विधानसभामे पड़ैत छै आओर मिथिला सांस्कृतिक यात्रा जे प्रायः हमरा सभक 2 सालसँ अनवरत चलि रहल अछि ओहिके एकटा अगिला पड़ावमे हमरा सब छी आओर लगातार जे छै से ई जगह एखन चर्चामे छै। खास कऽ 2-3 बेर जे हमरा बात भेल है बचौलसँ, जे एहिठामसँ विधायक जीतला है, तऽ ओहिमे हरिभूषण जी अर्थात बचौल जे छै सेहो लगातार एहि जगहके जिक्र कऽ रहल छथिन आओर पर्यटन मंत्रीके रूपमे एखन जे छै से जिम्मा भेटलनि हेँ जीवेशके, जे जीवेश जी बगलेके एहिठामका विधायक छथि, जाले एहिठामसँ 3-4 किलोमीटर बाद जाले शुरू भऽ जाइ छै। तऽ कुल मिलाकऽ एकटा पर्यटन सर्किटके बात सेहो, मिथिला सर्किटके बात सेहो कयलनि हेँ। बिहारके अन्दर धार्मिक टूरिज्मके सम्भावना प्रचुर छै, जकर सम्भावना छै ओहि पर अहाँ काज करबै तऽ सफलता मिलऽके गुंजाइश ज्यादा छै। तो धार्मिक टूरिज्म पर हम काम करऽके चाहै छी, जकर उत्तर बिहार केन्द्र बिन्दु छै, जाहिमे अहिल्या स्थान, सीता प्रकाट स्थली पुनौरा, जाहिमे गौतम ऋषिके आश्रम, याज्ञवल्क्य ऋषिके आश्रम, विद्यापति जीके जन्मस्थली, विद्यापति जीके पुण्यस्थली, ई सबके जोड़ैत एकटा बड़ सर्किट बनि सकै छै, जकर लाभ सम्पूर्ण रूपसँ बाहरसँ आबऽवला पर्यटक सब परिवार धार्मिक इच्छा भी हुनकर पूर्ण होतनि आओर जे टूरिज्म रहै छै, धार्मिक टूरिज्म जकरा हमसब कहै छी धार्मिक पर्यटन, ओहि दृष्टिकोणसँ हुनकर घुमनाइ फिरनाइ भी होतनि आओर जब ओ 3 दिन 4 दिन 5 दिन बिहारके धरतीपर गुजारथिन तऽ यहाँ होटलके व्यवसाय, यहाँ टैक्सीके व्यवसाय, यहाँ अन्य खाय पियऽवला टिकऽवला व्यवसाय, ई सबमे बढ़ोतरी होतै। ताहि दुआरे लॉन्ग टाइम विजन लऽ कऽ ई हमरा दिमागमे ई बात आबि रहल अइ आओर एहिपर हम आबऽवला दिनमे काज। निश्चित रूपसँ जे छै से जे कर्मकाण्डके बात करी या फेर जगह सांस्कृतिक जगहके बात करी तऽ हमरा लगैए जे मिथिलासँ बेसी कतहु जगह नहि छै। आओर हम तऽ बेर बेर कहैत छी जे मिथिलामे 80सँ 85% जे देशके जे ऋषि मुनि छथि हुनकर या तऽ ई जन्मस्थली रहलनि हेँ या कर्मस्थली रहलनि हेँ। तऽ श्रृंगी ऋषिके सेहो जे छै से ई कर्मस्थली छनि, एहिठाम हुनकर पूरा साधना, हुनकर पूरा तपस्या जे छै, हुनकर ई एकटा स्थान छनि जे स्थानपर अपन बहुत समय बितेला है। तऽ सांस्कृतिक रूपे जे छै से जरूरी छै जे एहि जगहके हमरा सब चिन्हित करी, चिन्हित कऽ कऽ जे छै। आओर बिहार सरकारके हमरा लगैए जे पर्यटनके दृष्टिए छै या नहि छै, एखन तक तऽ शायद नहि छै, अगर नहि छै तऽ एकरा पर्यटन स्थलके रूपमे जे छै से घोषित कयल जाय। आओर बगलेसँ जे रामायण सर्किट गेलैए, अर्थात चाहे ओ अहिल्या स्थान होइ, अहिल्या स्थान आओर गौतम कुण्ड, तऽ एहिठामसँ 7-8 किलोमीटर दूरसँ जे रामायण सर्किट गेलैए तऽ रामायण सर्किटमे एक तऽ पहिले एकरा एहि जगहके रामायण सर्किटमे लेल जाय, कारण जँ श्रृंगी ऋषि नहि तऽ फेर रामके जन्म नहि, आओर रामके जन्म नहि तऽ फेर रामायण केना। तऽ तैँ अगर एक्जिस्टेंसके बात अगर होइ छै या दावी कोनो चीजमे अगर दावी करैके बात होइ छै तऽ ई जगह दावी करैत छै जे नहि, अगर रामायण सर्किट छै तऽ ओहिमे हमहूँ एकटा स्थान बनैत छी आओर हमर बहुत पैघ स्थान अइ। तऽ सबसँ पहिल बात जे चाहे ओ जीवेश होथि या फेर बचौल जी होथि या जे केओ गोटा होथि, ओहिठुनका सांसद छथि डॉक्टर अशोक यादव, या फेर हमरा सब जे मीडियाकर्मी छी, हमसब एहि चीजके लऽ कऽ जे छै से केन्द्रीय कला पर्यटन संस्कृति मंत्रालय जे छै तकरासँ या फेर जे एहिठुनका जे पर्यटन मंत्रालय छै, दुनू गोटा बैसि कऽ एहि जगहके सेहो चिन्हित करायल जाय। ओहिमे अगर उत्तर प्रदेशके मुख्यमंत्री वा बिहारके मुख्यमंत्री दुनू गोटाके अगर बातचीत करऽ पड़नि तऽ कऽ कऽ एहि जगहके चिन्हित कयल जाय। तकरा अलावे जे छै से बहुत बढ़िआँ कहलनि हेँ जीवेश भाइ जे मिथिला सर्किटके अगर निर्माण होइ छै तऽ निश्चित रूपसँ जे छै से पर्यटनके दृष्टि एकटा एकटा व्यवसायके जे छै से द्वार खुजि जेतै, जाहिठाम नानान तरहक रोजगार जे छै से भऽ सकैत छै। तऽ आत्मनिर्भर भारतके तहत हमसभ इहो कऽ सकै छी जे मिथिलाके पर्यटन स्थल सब छै तकरा इनिशियली जे छै शुरुआती स्तरमे ओकरा तऽ कमसँ कम कागजपर उतारल जाय आओर धीरे धीरे ओकर काजके जे छै से सम्पादित सेहो कयल जाय। तऽ एकसँ एक जगह छै मिथिलामे आओर कोनो जगह, हर जगहके जे छै से अपन सांस्कृतिक महत्व छै, अपन सांस्कृतिक मूल्य छै। आओर ओहिमे ई एकटा जगह छै सिंघिया गाँवमे श्रृंगी ऋषिके आश्रम कही जे एकर जे भौगोलिक संरचना छै ओ चारू कातसँ ई नदीसँ घिरल गाँव छै। बाढ़िके समयमे बड़ा विकट स्थिति रहै छै, कारण अधवारा समूहके जे नदी सब छै से एहि आसपाससँ निकलल छै आओर बड़ा रौद्र रूपमे रहै छै। जखन बाढ़ि अबैत छै तखन एहिठुनका स्थिति बड़ा खराब रहै छै। तऽ जखन हम कोकिला चौक जे छै तऽ ओहिठामसँ जखन हमसब निकलि कऽ एम्हर सिंघिया दिस अबैत छी गाँव दिस, तऽ रोड किछु दूर दूर तऽ जे छै से ठीक छै, लेकिन ओकरा बाद एहि जगहपर अयबाक लेल सबसँ पहिल चीज छै जे रोड एहिठाम नहि छै। आओर रोडके जे निर्माण होइ ओ एहि एहि रूपे निर्माण होइ जे बाढ़िके समयमे सेहो ओकरा रोडके बाधित नहि करै। तऽ ईसब चीज छै। आओर जखने सांस्कृतिक स्थलके रूपमे ई जगह जे छै से डेवलप हेतै, ई जगह चिन्हित हेतै, तऽ निश्चित रूपसँ जे छै से एहिठाम विकास हेतै, एहिठाम सालाना जे छै से कार्यक्रम सब हेतै। तऽ तैँ जरूरी छै जे एहि जगहके जे सांस्कृतिक मूल्य छै ओकरा वएह रूपमे चिन्हल जाय आओर चिन्हलाके बाद जे छै से एकरा एकर उचित समुचित स्थान देल जाय। सबसँ पहिले तऽ रामायण सर्किटमे जोड़ल जाय आओर ताहिके बाद जे बिहार सरकारके अपन जे कोनो सर्किट निर्माण हेतै या फेर जे कोनो पर्यटन या कला संस्कृतिके लऽ कऽ जे कोनो योजना हेतै ताहिपर तकरा सेहो क्रियान्वित कयल जाय। तऽ कुल मिलाकऽ ई एकटा बढ़िआँ जगह छै। आओर गाँवके बगलमे, अर्थात कही जे जेना हमरा सभक डिहबार स्थान या महादेव स्थान होइत छै, एहिठाम हम राजीव जीके कहबनि जे एकटा महादेवके मन्दिर एहिठाम सेहो छै। आओर उम्मीद करै छी जे महाराजके समयके मन्दिर रहल हेतै, कारण जे जे मन्दिरके नक्काशी छै ओहिसँ तऽ इएह प्रतीत भऽ रहल छै। तऽ कुल मिलाकऽ एहिठाम एकटा श्रृंगी ऋषिके जे छै से प्रतीकात्मक एहिठाम एकटा स्टैचू सेहो छनि मन्दिरपर, महादेव मन्दिरपर। तऽ जगह जे छै से बड़ा रमणीय जगह छै। आओर हम तऽ लगातार कहि रहल छी, बेर बेर कहै छी जे मिथिलाके प्रत्येक गाँव जे छै से ओकर किछु ने किछु सांस्कृतिक महत्व छै आओर हर गाँवमे जे छै से एकटा ने एकटा सांस्कृतिक स्थल छै। बस जरूरत छै जे ओहि तमाम चीजके सहेजबाक, ओहि जरूरत छै जे ओहि चीजके जे ओकर जे विरासत छै तकरा दुनिआँके सामने हमरा सब देखाबी आओर देखा कऽ जे छै से अपना आपके एकटा जे मिथिलाके गौरवशाली जे अतीत छै तकरा पुनः जे छै से हमरा सब लऽ कऽ बाहर आबी। ओहिमे खास कऽ हालाँकि किछु दिनसँ जे छै से एहिमे तेजी जरूर एलैए। जाहि तरहेँ जे छै से नेटपर लोकसभ एनाइ शुरू भेला हँ या सोशल मीडियाके प्रेजेंस बढ़लैए, तऽ लोकमे कनि चेतना एलै। लेकिन दू जेनरेशन जे छै, अर्थात हमरा सबसँ पहिलका जे दू खाढ़ी छै, ओ एहि कहबामे कोनो अतिशयोक्ति नहि जे हुनका लोकनिक जे अपन सांस्कृतिक धरोहरके लऽ कऽ जे चीज छलनि, ओ लगभग शून्य जेना भऽ गेल छलनि हेँ। वा एखनो जे छै से हमरा सब दोसर जगह जाइ छी, बेर बेर कहै छी 84 कोसी परिक्रमा करैके लेल हमरा सब ब्रजमे जाइ छी, मुदा कतेक मैथिलके बुझल छनि जे मिथिलामे सेहो 84 कोसी परिक्रमा छै? तऽ ई सब चीज जानऽ पड़त, हम के छी, हमर की सांस्कृतिक मूल्य अइ, हमर विरासत की अइ, हमर धार्मिक की अवधारणा, हमर की योगदान रहल अइ, की अवदान रहल अइ। तऽ एहि सब चीजके हमरा सबके बुझऽ पड़त। आओर जहाँ तक स्थलके बात छै, तऽ एकसँ एक पर्यटन स्थल छै। फेरसँ कहि रहल छी जे कोनो श्रृंगीय ऋषिटा नहि, एहिठाम तमाम तरहक बगलेमे जे छै से एहिठामसँ 10 किलोमीटरके दूरीपर अगर हमरा सब ब्रह्मपुर चलि जाइ छी, अहिल्या स्थानके ठीक बगलमे, तऽ ओहिठाम जे छै से गौतम ऋषिके आश्रम छनि। आओर ओहिठाम अपने लोकनिके बुझल हैत, हम पछिलो वीडियोमे कहने रही जे 52,000 ब्रह्मर्षिके जे छै से लालन पालन पोषण जे छै से सभटा ओ गौतम ऋषि केने रहथिन जखन दुर्भिक्ष पड़ल रहै। तऽ ई पूरा जे एरिया छै, ई एकदम चिन्हित जगह छै। आओर हर गाँवमे कहिए रहल छी जे हर गाँवमे किछु ने किछु सांस्कृतिक मूल्य छै, मुदा जँ श्रृंगी ऋषिके आश्रम अगर एहि स्थितिमे भेट जाय तऽ दुःख तऽ हेबे करै छै। एहिके लेल किछु सरकार सेहो जिम्मेदार छै आओर किछु गौआँ सेहो जिम्मेदार छथि। कारण एहि दुआरे जे एहि गाँवमे आबिकऽ हम बिना गौआँके आलोचना केने चलि जइयनि, ई तऽ सम्भवे नहि छै। कारण जँ बिस्फीमे जाइ छी तऽ बिस्फीवलाके लेल विद्यापति की महत्व रखै छथिन, कोनो मतलब नहि रहि जाइ छै कहैके लेल। जे छै से सरिसो पाहीवला सब कहै छथिन जे हम मयाची डीहसँ छी, मुदा ओहि डीहके साफ करैवला केओ नहि रहैत छै। तऽ ई कोनो एकटा गाँवके हाल नहि छै, ई हर गाँवके हाल छै जे अहाँके जँ जँ सिंघियाके कनेक्टिविटी जे छै या सिंघियाके जोड़ाव श्रृंगी ऋषिसँ छै, तऽ हमरा सब सभटा चीज जँ सरकारेपर छोड़ि देबै तऽ सेहो सम्भव नहि छै। सरकारके जहिया जे करबाक हेतै, जहिया ओकर कानसँ तूर तेल हटतै, तहिया तऽ हटतै। लेकिन अहाँ एकटा समाजके रूपमे अहाँ की केलियै, की डेवलप केलियै एखन तक? एखन ग्रामीण छथि केशव कुमार मिश्र हिनकर नाम छनि, आओर स्थानके विषयमे हम हिनकासँ किछु जानकारी लेबनि। अपने कहलहुँ जे ओ मूर्तिके बारेमे हुनकर जे श्रृंगी ऋषिके छनि, तऽ एहिठाम अहाँसभ कहलहुँ हँ जे एकटा स्थान बनाकऽ हुनका अपने सब एहिठाम रखबनि, की केना छै एहि जगहके बारेमे सेहो हम कनि जानकारी चाहब। सर्वप्रथम तऽ मिथिला मिररके आओर मिथिला मिररके पूरा टीमके बहुत बहुत धन्यवाद कि अपने एतऽ अयलहुँ। सौभाग्य अछि हमर। जेना अहाँ बात केलहुँ जे श्रृंगी ऋषि, श्रृंगी ऋषि सिंगिया, that means Shringi Rishi, Singiya that means Shringi Rishi. आओर ई हम नहि, हमर पूर्वजसँ हमरा सबके सिखाबैत आबै छै जे सिंगिया मतलब श्रृंगी ऋषि, श्रृंगी ऋषिके नामसँ सिंगिया पड़ल छै। ई सौभाग्य अछि हमर सबके। हमसब जेना बुझै छियै जे हमसब जे हमर पूर्वज छै से बताबैत आबि रहल छथि कि ई श्रृंगी ऋषिके तपोभूमि छनि, तपोभूमि छनि, उपेक्षित छै। अहाँ जेना कहलियै कि जिम्मेदारी, वास्तविकता छै, हमर घर अइ तऽ जिम्मेदारी हमरे हेतै, सीधा सा बात छै, हम जिम्मेदार छी। लेकिन पिछला 5 सालमे जे नवयुवक छै ओ कार्यरत छै एहिपर बहुत ज्यादा। अखन जे अहाँके दिख रहल अइ, ईसब नहि छलै, ई वर्तमान समयमे भेलैए। अखन पिछला एक साल पहिले हमसब श्रृंगी ऋषि सेवा समिति बनेलहुँ हँ, आओर मूर्ति जे छै श्रृंगी ऋषिके ओतऽ राखल छै, ओतऽ ओ स्थापित नहि छै, ओतऽ बनाकऽ धयल छै केवल। एतऽ जे छै से हमसब ई आश्रम बनेलहुँ हँ वर्तमानमे। आओर ओ बहुत जल्दी, चूँकि अखन बाढ़ि, अहाँ पहिले कहलियै जे बाढ़ि वगैरहसँ हमसब परेशान रहै छी, तऽ ओहि बाढ़िके कारण जे छै से ओ मूर्ति स्थापित नहि भऽ सकलै हँ। ओ बहुत जल्दी जे छै से एकर कनि कंस्ट्रक्शन वर्क देखै छियै आधा अधूरा पड़ल छै, तऽ मटेरियल वगैरह जते एतै से सड़के सड़क व्यवस्था बढ़िआँ नहि छै, तऽ ओ एतै ताहिके बाद एकर कंस्ट्रक्शन जेनाहिते कम्प्लीट हेतै, हमसब प्रयासमे छी। हमरा सबके विधायक जी जे वर्तमान छथि, ओहो मतलब पूरा मदद कऽ रहल छथि, नो डाउट। पहिलहो नहि छलथि विधायक, तैयो हुनकासँ जाकऽ भेँट केलहुँ, ओ कहलथि जे हम आयब तऽ हम अहाँके मदद करब। आब सौभाग्य हमर सबके जो जीत गेलथि। अखन जे मंत्री जी छथि, हुनकोसँ हमर सबके कमिटी जाकऽ भेँट केलक हँ। सौभाग्य अछि हमर सबके जे सब हमरा सबके अखन मदद कऽ रहल छथि। उदासीनता छलैए, पुरान जे लोकसब छलखिन, की कारण छलै से तऽ जानकारी नहि अइ, लेकिन किछु उदासीनता छलै। पिछला 5 सालमे हमर जे यंग जेनरेशन छै, हमर जे युवा पीढ़ी छै, ओ सब एगो मतलब तते एकजुट छै जे ओकरा सबके अगर अखन हम कही तऽ अखन सब एतऽ तत्पर भऽ जेतै। लेकिन जे वातावरण छै, जे क्लाइमेट छै, हमसब, अहाँ पहिले कहलियै जे हमसब चारू साइडसँ नदीसँ घिरल छी, तऽ आब ओहिसँ उबरी ताहिके बादे किछो। मिथिलाञ्चलमे अगर हम विद्यापति जीके भूलि जेबनि, जाज्ञवल्क्य जीके भूलि जेबनि, श्रृंगी ऋषिके भूलि जेबनि, कपिल मुनिके भूलि जेबनि, तऽ हमरा लगैए जे हमसभ इतिहास नहि बना पायब। फेर एक बेर आबि रहल छी हम। पछिला 30 सालके अगर बात करी तऽ पछिला 30 सालमे तऽ मिथिलाके सिर्फ उपेक्षे भेटलैए, चाहे ओ 15 साल कोनो आओर सरकार रहल होइ या 15 सालके वर्तमान सरकार रहै। सांस्कृतिक रूपेँ या पर्यटनके रूपमे मिथिलामे तऽ शून्य काज भेलै, ई कहबामे कोनो जे छै से हमरा हिचकिचाहट नहि भऽ रहल अइ। किछु जगह एहन छै जे ट्रस्टके अन्दरमे छै, जे राज्यके न्यास बोर्ड जे बिहार सरकारके छै, न्यास बोर्ड ततेक ओझरायल छै जे ओकर जे स्थिति छै से आओर विचित्र तरहक स्थिति छै। चाहे हम उच्चैठ चलि जाइ छी तऽ साल भरि कोनो काज नहि होइ छै, सिर्फ दुर्गा पूजाके 10 दिन ओहिठाम काज होइ छै, या उग्रतारा हमरा सब चलि जाइ छी तऽ ओहोठुनका वएह स्थिति छै। तऽ लगातार जे टकराव छै, कोनो चीज जे छै से क्लियर नहि छै, चाहे पण्डाके बीचमे होइ या न्यास बोर्डके बीचमे होइ, चीज क्लियर नहि छै। तऽ सरकार जे छै से पछिला 30 सालमे तऽ पर्यटनपर कोनो काज केबे नहि केलकै, जे केलकै से गया आओर नालन्दा तक ओकरा देखाइ छै, एहिके अलावे किछु देखाइते नहि छै। जरूरी छै जे चूँकि एहि बेरका सरकारमे मिथिलाके प्रतिनिधित्व बढ़लैए, तऽ मिथिलाके प्रतिनिधित्व बढ़लै, मैथिलीके आवाज ओहिठाम तक जेतै, आओर ओहिमे जँ पर्यटन मन्त्रीके रूपमे जीवेश जी रहि जाइ छथि, हमसभ तऽ इएह कामना करबै जे 5 साल जे पर्यटन मन्त्रीके रूपमे जे छै ओ अपन कार्यकाल पूरा करथि आओर मिथिलाके जे छै से चहुमुखी विकास कमसँ कम जे छै से हुनके हाथसँ होइन। आओर जरूरी छै जे एहन एहन स्थलके जे हमर सबके गौरवमयी स्थल अइ, जाहिठामसँ हमरा सभक अतीत जुड़ल अइ या हमरा सभक जे पहचान अइ, ओहि पहचानके हमसभ देश दुनिआँके देखाबियै। पर्यटकके रूपमे जे छै से एखन 2टा लोक आबि रहल छै 100मे सँ विदेशी। हमसभ विदेशीके सेहो मङ्गाबी आओर विदेशीके मङ्गेलाके सङ्ग सङ्ग जे छै से अपन बच्चाके आओर अपनामे सेहो बुझियै जे हमसभ कए गोटा मिथिला घुमैत छी, कए गोटा हमसभ मिथिला घुमैत छी। ई अपनासँ जे छै से प्रश्न करबाक हमरा सभके बहुत जरूरी अइ जे हमसभ आत्मसात करी जे हमसभ कतेक मिथिला घुमलहुँ हेँ। मधुबनी सांस्कृतिक रूपेँ जे छै से एतेक समृद्ध छै, वा मधुबनीसँ निकलि कऽ दरभंगा जाइ या दरभंगा कमिश्नरीके जे तीनू जगह छै ओ एतेक समृद्ध छै। अगर सहरसामे चलि जाइ तऽ एकसँ एक स्थल छै, तहिना सुपौल, पूर्णिया या फेर जे जतऽ कतहु जाइ, फेर सीतामढ़ीके अलगे तरहक जे छै से बात व्यवस्था छै, समस्तीपुर जाइ तऽ ओहिठाम अलगे तरहक चीज छै। अहाँ सबके बूझऽ पड़त, इहो बूझऽ पड़त अहाँके जे बेगूसराय अगर हम जाइ छी, सिमरियाके की महत्व छै, तऽ हमरा सबके पढ़ऽ से पड़त, अपना आपके बूझऽ से पड़त, आओर जखन हमसब बुझबै तखने हमसब आवाज उठेबै, नहि तऽ जे छै से ई स्थल अहिना शिथिल बनल बनल रहतै आओर बिहार सरकार जे छै से एकर जे गरिमा छै, एकर जे महिमा छै, ताहिपर कुण्डली मारिकऽ साँप जेना बैसल रहतै आओर जगह जे छै से अहिना उपेक्षित रहतै। सरकारपर दबाव बनाबैके लेल हमरा सब छीहे, आओर हमरा सब तऽ अपन यात्रामे लगले छी, आओर ओहिके बाद जे छै से सरकारसँ सेहो काज हमसब कराबी, लेकिन अपन जे जिम्मेदारी छै ओहि जिम्मेदारीके हमरा सब सेहो कर्तव्य बोध बुझिकऽ या फेर अपन जे दैनिक एकटा दिनचर्या छै सेहो बुझिकऽ जे छै से हमरा सब अपन जिम्मेदारीके निर्वहन सेहो करी। सहयोगी कमल मोहन ठाकुर, राजीव चौधरी और स्नेहा झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, सिंघिया, मधुबनी।